एहन सुंदर नहि कोनो गाम यौ भैया, एहन सुंदर नहि कोनो गाम यौ भैया, सबसे पाबनि धरती पर मिथिला धाम यौ भैया, सबसे पाबनि धरती पर मिथिला धाम यौ भैया। जैसे राजा जनक जी के सीता के अंगना यो, विद्यापति के आंगन एलनि महादेव बनि उगना यो, सुगा पढ़ैया वेद पुराण यौ भैया, सबसे पावन ई धरती पर मिथिला धाम यौ भैया। देखियौ तऽ केहन समय आबि गेलै आइ जे साउन भादो सनक दिनमे जे है आइ देखियौ खेत के तऽ सूखल बुझा रहलै हन। किसान के मुँह में फुफरी पड़ै है जे केना हमर धान उपजत, आ से देखियौ एको रत्ती पानि बुन्नी नहि भेलै, ताहि खातिर जे खेतमे ददारि फाटल है, ददारि। बुझियौ ई किसान किसान बेचाराके कतऽ से लागत ऊपर होतै आइ? ई ट्रैक्टर से जे कादो करबेलकै, जन बन से रोपबेलकै, आ सेहो बेचारा के रुपैआ जे हाथ में हासिल नहीं भेलै। की करतै किसान बेचारा? फसरिए लगा कऽ ने मरतै? आ से सरकार जे है किसान के बारे में कुछो नहीं सोचै है, केना कऽ जीतै किसान से नहीं जानि। आ ताहि दुआरे हमहूँ जे है की केलहुँ हन, पछता कऽ जे है जनेर बाग कऽ देलियै खेतीमे, आ भैंसी के जनेर काटि काटि कऽ खुआ रहली हन। की करबै, खेत के पत्ता राखि कऽ कोन फायदा होतै? कम से कम माल जाल के घास पात तऽ होतै। जा रहली हन नीक जगह राख कुट्टी काटबै गरासा में, आ तकर बाद दू छिट्टा भूसा लगा कऽ आ थोड़े चोकर छीट देबै आ भैंसी के देबै खाय लए। घर से लऽ कऽ वन तक हमरे सब काम काज करऽ पड़ै है आइ, आओर तऽ केनिहार है नहि कोइ। आ एकटा बतैया जे हमर पुतहु है से कोनो बात बुझबे नहि करै, कहै छियै करू दायाँ तऽ चलि जाइ है बायाँ। आँय, केकरा कहबै दिल के बात? आ छाड़ा जाकऽ हमर बेटा जे परदेश में बैठल है, कहियो फोन नहि करैया, बाबू की की दिक्कत है, की कष्ट है, एको बेर नहि पूछैया। एहने बेटा होइ है, एहने बेटा घर से लऽ कऽ बंद तक करे पड़ै है। अकेला बुढ़वा कहाँ कहाँ काज करत? आँय, घर से लऽ कऽ बंद तक सब काज करै छी, की कहाँ भेल? अरे बाप रे बाप रे बाप रे, दैबा हो दैबा रे, बाप रे बाप रे, बाप रे बाप रे, बाप रे। की भेल यौ? रे बौआ गे, रे ठेस लए कऽ गिर गेली रे, बाप रे रे बाप, देखी रे बाप फूटि गेला हो रे, लहू लहुआन भऽ गेली रे बौआ रे। बाप रे बाप रे, बाप रे रे, की ठीक रह बौआ रे। एतै पर जनेर लऽ कऽ अबै छलियै खेती से, आ देखियै ईंटामे ठेस लागि गेल आ से तराइ भटका खटली, आ एतऽ देखी चोट आबि गेलै। काका, तोरा बेटा पुतहु नहि हैत कि ओकरा कतुरा जनेर काटि कऽ आनतै रहै? एहन अवस्थामे किया तू अभी जाइ छह बौआ? तऽ कते फूटि गेला। बेटा तऽ परदेशमे जाकऽ बैठल है आइ, आ एगो पुतहुओ जे है से बहिरी है, एतऽ से चलो पारि कऽ कहबै तऽ नहि सुनै है। खा कऽ अंगना मे। हाँ, बजेने आबै छै। देखी देखी की करै। भौजी, ये भौजी, ये भौजी, कक्का गिर गेल, कक्का गिर गेल। की कहलियै? कक्का गिर गेल हन। 100 रुपया हम अहाँके दुआ है, कतऽ से हम पैसा दुआ है? बता, यहाँ से हम कर्जा थोड़े मांगे छी। कहै छी कक्का गिर गेल। ओ हमरा लग 100 रुपया नहीं है, अहाँके भैया पैसा नहीं भेजे है हमरा लग। ई कक्का गिर गेल वहां पर। की कहलियै? अहाँ गिर पड़लियै या? कतऽ फूटल, कतऽ फूटल, ए कतऽ लागल चोट? बतैया, बहिर छी, कक्का गिर गेल। हाँ? कक्का गिर गेल। ओ बच्चा गिर गेलै? केकर बच्चा गिर गेलै? गेलै? ए बातैया बच्चा कहाँ गिर गेल? कक्का गिर गेल। यहाँ तो हम कहै छी केकर बच्चा गिर पड़लै? ओह गल्लो फटि जात हमर, तेना अहाँ बोलै छी। बहिर छी, सुनाइ नहि दै है? कथी कहै छै, बच्चा केकर गिरलै कहू ना नीक जिका। कक्का गिर गेल बाहर में। कथी कहै छी अहाँ यै? ओ बहिन, तू गल्लो फरवा के माँ दिमाग खराब भऽ जाय। कहाँ से चलि एलियै एकरा अंगना? तू कक्का गिर गेल। ओ कक्का गिर गेल? हाँ। तऽ चिचिया छी किया? तऽ चलू चलू। चल चलू चल। चलू ना। आओ जल्दी, आओ जल्दी, आइयो। बाबूजी केना गिर गेलखिन? कनिया कनिया, ठेस लागि गेलै ईंटा में आ तराई भटका खसली आ तें में चोट लागि गेल। की कहलखिन? बगला लोह मारि देलखिन? ये भोगला लोल नहीं मारलक, ठेस लागि कऽ गिर पड़लियै, ताहिमे चोट लागि गेलै। ओ घाव के ज्यादा खोदथिन नहीं, नहीं तऽ विस्तार भऽ जेतै। कोन बात कहै? कहलियौ नहीं तोरा, आय बहरी है, एक बात के नहीं सुनै है। एक बेर 76 बार करबी तब जाके एक बार सुनै है। बाप रे बाप, की होत? नहीं खोदथिन, नहीं खोदथिन घाव के, नहीं कहलहुँ खोदथिन। की जा सिलौटी पर जे हरदी थकुच के लाउ आ कनि एहिमे लगा दू घाव में। बाप रे। की कहलखिन? रे हरदी थकुच के लाउ ना, सिलौट पर घाव में लगेबै। बाप रे बाप रे बाप। की कहै छथिन, हमरा कुछो समझ में नहीं आबै छै। हमरा जिया देबखिन आ जिया देबा रे। कहै छी हरदी थकुच के लाउ ना, सिलौटी पर घाव में लगायब। बाबूजी जनेर काटि के तऽ लाबि लेलखिन, आब हम कतऽ से लाबियै? बाप रे, मन करे यार जा माथा में आग लगा लेती, हम माथा में आग लगा लेती। की कहलखिन? घर में आगि लगा देथिन? आँय, ई कोनो बात भेलै? समझाई। बात छी। समझाई तू ही। कहै है कक्का हल्दी पीस के आनि दियौ। हाँ। ओ तऽ तेना कहियौ ने, हम कोनो बहिर छी से अहाँ एतऽ चिचियाइ छी? आँय, न तऽ चिचिया जल्दी ने। लाउ। रुको, आबै छी हम। हैं, हम बुझलियै? जाइ छी, आबै छी, कर छी काका, हम जाइ छी, आ लेट होय हमरा। आई। जाइ छी। हाँ बौआ, जो। ठीक। भऽ गेलै काम, भऽ गेलै। अब हरदी लेते पीस कऽ हम लगा लेबै घाव में। बाप रे बाप, नोचिया चोट लागि गेल। बाप रे, जाइ छी अंगने में, अंगने में जाइ छी। बाप रे, आ, आ, बाप रे, बाप रे, जल्दी लाओ पीस का, जल्दी पीस का लाओ। बाप रे बाप रे बाप, अरे बाप रे, आ अरे आ, देखियौ दैबा के हमरे दुख दिएला भगवान, तैनात रहै है। आ देखियौ बुढ़ारी में चोट लगा देलकै घुटना में, केना कऽ हम बाहर भीतर जायब से नहीं जाय, कुछ नहीं फुर रही है। बुढ़वा के गेलियै उम्हर देखले, हमरा आँच डर लगलै, हमर भातो गिल भऽ जेतै एना मे। से तऽ ठीक है, लेकिन बुढ़वा कथी कहलखिन? हँ, कथी कहलखिन बाबूजी? ओ तऽ बिसरि गेलियै हम। बाबूजी गिर गेलखिन, हुनकरा चोट लागि गेलै तऽ मन खराब भऽ गेलै। आ जब मन खराब होइ है तऽ शायद चटपटा खायके मन लगे। ओ चटपटा खायके बाबूजीके मन केलखिन आ ताहि दुआरे कहलखिन कि चटनी पीस दैला। हँ, आब हमरा ध्यानमे एलै ई बात। बाबूजीके चटनी खायके मन केलखिन ना, नूने मिरचाइके पीस दै छियै एकदम कड़गर के, इएह खा लेथिन बाबूजी। जे जरे खायके हुनका मन होतै तै जरे। मेरा बलमा, मेरा बलमा, मेरा बलमा बड़ा शैतान रे, मेरा बलमा बड़ा शैतान रे, रात को सुतता है मारता है टांग रे, रात को सुतता है मारता है टांग रे, मेरा बलमा, मेरा बलमा, मेरा बलमा बड़ा शैतान रे, मेरा बलमा बड़ा शैतान रे। जा, हमर बलमा तही के बाहर में ओ तऽ टांगो ने मारे। हम किया झूठो के गाना गबै छी? हाँ, पिसा गेलै बाबूजी के चटनी। आब खेतै बाबूजी चुटुर चुटुर। बाप रे बाप, खानो पीना में देर होइ है। कथी करिए हम? नहीं करिए से नहीं जाए। दो अबै छै बाबूजी के तऽ खाना बना लेबै। बाप रे, ए ए, बाप रे, ये कनिया छियै, ये कनिया। देखियौ धोतिया के बेटी के, कखनी से हरदी कुचै है सिलौट पर। अतेक देर में तऽ परसेंट दाँत चियार कऽ मरि जेतै आ एखन तक हरदी पीसै है। हमरा टांग लहरि रहल हन, चोट से दर्द से कऽ रहल हन आ एखन तक नहि आयल हन। ये कनिया, ये ये कनिया। बाबूजी। ए? बाबूजी। हाँ। लेथिन। ले ली। लौथ, हमरा आँच जोरे छै खाना बनबै ला। लौथ, जाइ छी हम खाना बनबै ला। हाँ, जा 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 जा। लोग सब सही में कहलकै हन जे घर में एगो लोक वैद्य रहनाइ बहुत जरूरी है। पुतहु हमर बहरी है, लेकिन बेचारी वक्त पर तक काम कऽ देलक। वक्त पर तक काम कऽ देलक। अरे बा, आई एना किया लहरलै? ओह, घाव घोस है तऽ लहरबे करतै। एना करै छियै, पकतार कऽ कऽ लगा दै छियै जे के चोटमे पूरा घाव छुटि जायत। हे बाप रे, बाप रे, माय गे my, हे बाप रे, हे ये ये कन्या, कन्या, देखियो देख, ये कन्या, माय गे my, ये बाप रे, ये कथी पीस देलियै ये? देखियो देखियो my, ये कहाँ गेलियै कन्या, कन्या? मेरा बलमा, मेरा बलमा, मेरा बलमा बड़ा शैतान ये कन्या। रे, मेरा बलमा बड़ा शैतान रे। ये ये कन्या, बाप रे बाप, बाप रे, बाप रे, बाप रे। मेरा बलमा हो शैतान रे। ये कन्या। बड़ा बाप रे बाप, बाहरी सुर बोले कर। रे। ये कन्या। मेरा बलमा, मेरा देखियो, ई बहिरी बन बलमा गेल। ये कन्या। बड़ा शैतान रे। ये कथी पीस देलियै यहाँ ये? आय, ये हमरा तखनी से लहर रहल है पूरा टांग में। आय बाप रे बाप। की कहलखिन बाबूजी? बाप रे। ओ, बड़ नीक लगलै हिनका। की कहलियै? बड़ नीक लगलै हिनका। बाप रे बाप, ये नीक कपार लगतै आ तऽ आदमी के जान मार देबै, जान। बाप रे। की कहलखिन? अच्छा, ओहिमे बेसी कुछो नहि देलिएगा, चार पाँच गो मिरचाई देलिएगा आ नून धऽ देलिए आ पीस देलिए मन से। बाप रे बाप, बुझियौ ये आदमी के चोट लगे है तो हरदी कुच के दै है, ये दर्द के हरतै। पीसत बड़ नीक आ ई लगलै। मिरचाई आ ना नून धऽ के पी देलकै तब ने हमरा लगै है पर पड़ैया। हिनकरा बड़ नीक लगलै, हम रोज का पीस देल करबै। बाप रे बाप, रोज के पिसबै? बुढ़वा के हम मारे पर तुरल छियै, मारे पर। आय जान के कब है छी, मार देब कहियो जहर खुआ के। बाबूजी नहीं गुस्सा होथिन, हम सब दिन पीस देल करबै। हमरा बड़ नीक लगे है चटनी पीसै में। बाप रे बाप, ये लड़ाई है, ये लड़ाई है, ये भाई के भाई, ये अच्छा अच्छा नहीं है रे बाप, ये अच्छा अच्छा नहीं है रे बाप। बाबूजी, की भेलै हिनका? ये कथी पीस के लगा हिनका दे? नहाय के छै तऽ कल पर जाथिन ना, अंगना में कोन नहाय है? बाप रे बाप, हम ना तोर बाप ने तो हम क्या ना आय। बाप रे। की कहलखिन? देख, आब हम अहाँके घर में छन गई ने, ठीक है देव, छन गई ने, ठीक है देव, बदलै छी अहाँके बाप के आ जे बाबूजी, फैसला से करा कर रहब हम। नीम वाला साबुन खत्म भ गेल है, लाइफ बॉय बचल है, वही से जाके नहा लेथिन। बाप रे बाप, मर जाब हम, मर जाब। अखनी बजबै छी, अखनी बजबै छी, समझी के, समझी के अखनी बजबै छी। बाबूजी, की करै छथिन? हट करो। घर में टाटा केने है आ हमरा मारे पर तुलल है का अहाँ के किया हमर बेटी मारतै से बात कुछो नहीं जानी अहाँ जल्दी आबू हमरा घर पर तब कोनो बात होतै समय हाँ हम नहि आबि पेब हम अपना कनिया के भेजै छी नहीं नहीं यहाँ दुनू प्राणी आबू आहाहाहा की बुझै छियै यौ की बुझै छियै अहाँ कमठौनी करै के या कमठौनी करै छी अहाँ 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 पहिले बेटी के बात कए कऽ फरियाउ बाप रे भेजै छी भेजै छी समधिनी के नहीं नहीं दुनू प्राणी आबू बदमाशी के काम है दुनू प्राणी आबू ठीक छै मुँह की भेजै करै छी समझा जा दो खाना बनाबै लए बाप रे राखू राखू केहन हमरा बेटा के कपारे बथारल से नहीं जाए आँय? की कहलखिन बेटा के दोसर बियाह करथिन देख। आय देख ई कोनो बात भेलै हम छिते छी घर में हम मरल नहि छी हम जिंदा छियै एहन कहियो नहि होतै हिनकर बेटा के दोसर बियाह हम नहि होय देबै गांव में सबके बेटी पुतोह के समझा देबै लेकिन अपन के अपन पुतोह के नहीं समझा सकै छी की कहै छै कहलखिन कुछो तऽ बुझ जाए कुछो हम घर से निकल जेबै नहि हम तऽ ईर गारि के हम आते रहबै हम केना निकलबै घर से हम बियाह कऽ के आयल छी कोनो भाग पड़ा के नहि रे जे हम अहाँ- निकल जेबै रे अहाँके के घर से बाहर निकालि रहल हन आँय एकटा बात कहै छी ना होबे दियौ अहाँके माय बाबू आ रहल हन हँ की कहलखिन आँय एना कहू तऽ बाहरे में बियाह कर लेतै आँय ये कथी ले यहाँ तम से छी का आय बेजा बात कहै छी त यहाँ कथी ले बाबूजी हिनकर ठीक ना होतै नमस्कार समझेनी नमस्कार तू चुप हाँ, चुप पहिले चुप हम आबि गेलियै ना दाय देखो हम आबि गेलियै ना टेंशन नहीं लाग बुझलो के कहलियै हाँ आबि गेलियै ना आब टेंशन नहीं ले चुप एहन बात तो बजबी हम बेटी भऽ के जाके मरि जायब इएह ना मसाइर हमर जिंदगी बर्बाद भऽ गेल हमर हमर संग के दोसर बियाह होय है ये जाऊ ना माय यार खाना बनावे निक जका सुन सुन कहलियो हमे एतऽ आबि गेलियै ना आब तू टेंशन नहीं ले सुनलिही बियाह नहीं करतै के कहलही बाबूजी बियाह करतै जे दाय जे दाय के एहि उम्र में हिनका लाज विचार के ठेकान नहीं छै समझाइयो अपने बात। बियाह करतै जे माय केहन भऽ गेलै समझाइयो। एकरा साथ तू दै छै आँय? दिन में तो हम पगला जाइ छी भरि दिन एकरा समझाबै समझाबै एने एने कहलियै जे आब हम आबि गेलियै ने एतऽ आब दामाद के दोसर बियाह नहि करथिन समधी ओते केला चिचिया छै हम बहिर छियै ओते चिचिया चिचिया के कान में फूकै छै बुझियौ। तोरा में से कहै छियै ना अब तू आबि गेलो तऽ ले ना दू चारि दिन रह ना तऽ ले माय गोर लगै छी। जा दू चारि दिन रह तू आ जाइ छी हम खाना पीना बनबै ला किया तबे बात कर समझी जी से ई पगला गेलखिन हँ पगला गेलखिन जा तू जा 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 की कहै छी समधिनी आँय की भेलन भरि दिन अहाँके बेटी जे हमरा माथा पगला दैया माथा पगला दैया देखियौ आब एगो एकलौती हमर बेटी छलै हाँ आ जग दुनिया में मांगल चांगल बेटी हमरा भगवान तीन गो चारि गो बेटा पर से भेलै अब छौड़ा संगे खेलै छलै हमरा छोटका बेटा संगे छौड़ा धैले थोपी मारलकै कान में हाँ, हाँ। कान के पर्दा ओकर फाटि गेलै ताहि दिन से ओना ऊँच सुनऽ लगलै अनचोक के चोट होबे करे है हाँ खरा हाँ हाँ तब की अरे करबै अखनी जे बात भेलै जे भिनसर गेलै जनेर करला बुझलियै हाँ एक बोरा जनेर काटि के लेलियै जे भैंसी के काटि के देबै कुट्टी हाँ हाँ आ से बंगहा के चमर कटी के रास्ता पर जे ठेस लागल आ मुँहे भरे खसि पड़ली आ से देखियौ ठेहना फूटि गेल बाप रे ई तऽ फूलि गेलै आ हाँ हाँ फूलि गेलै हन आ कहलियै अहाँके बेटीके ने हरदी पीस कऽ लाउ कऽ लगा लै छियै आ से धोतिया अहाँके बेटी की केलकै चटनी पीस कऽ आनि कऽ लगा देलकै देखी आ से खूब बाप बाप चिचियलियै खूब भक भक आयल हन लहरल हन बुझली अच्छा समधी जी आप चिंता नहीं करथिन हम आबि गेलियै ने हम हिनकरा हरदी पीस कऽ लगा दै छियनि आ अकोन के पत्ता लऽ कऽ बान्हि दै छियनि सबटा दर्द हरण भऽ गेल समझिनी हाँ अरे हम तऽ कहै छी कि बेटी के जे है 15-20 दिन खातिर अहाँ भेज दियौ अपना घर पर आ 15-20 दिन अहाँ एतऽ पर रहू आँय जा कथी बजै छथिन समधी हमर घर वाला केना रहथिन? हमरा ने खेती बाड़ी छै, माल जाल छै, सब ने देखऽ पड़ै छै। अरे सब दिन तऽ अपन घर वाला छेबे करे, लेकिन एक दिन कम से कम जे समधियो के पैत रखियो। धुर जाथिन, ई की बोलै छथिन समधी जी। हाँ। ई सब छोड़थी, आ हिनकारा जे दर्द होइ छनि टांग मे, जाहिमे हमर बेटी मिरचाइ लगा देलकनि। हाँ। चलथिन, ओहिमे हमरा पास एगो मलहम छै, तत्काल लगा दै छियै। चलू ने, घरे में चलू ने, एतऽ लगेबै तऽ अगल बगल के लोक देख लै है झांकी मारि कऽ। अच्छा, कोई बात नहीं, चल चलथिन, लगा दे। आओ आओ आओ। हाँ, बैठू बैठू। बाप रे बाप, अहाँ जे आबि गेलियै, जेना बुझाइ है कि साक्षात हमर बुढ़िया जे लगमे आबि गेलै, बुझलियै? देखथिन। की कहै छी? हमरा मे हिनकारा बुढ़िया मे कोनो फरक छै आँय? अरे जहिया से धोतिया अपने मरि कऽ जे है चलि गेल आ हमरा छोड़ि देलक, तहिया से बुझियौ जे कहिया कटै छी। घबराउथ नहि समधी, हमरा पास एगो मलहम छै, हम लगा दै छियै। की कहै छी रे, जहिया से बुढ़िया हमर मरलै हन, तहिया से बुझियौ कष्टे कष्टे है। धोतिया कहियो सपना में नहीं आयल घूमि कऽ जे केहन छी पति देव आ केहन नहीं छी। देखथिन, कहावत में छै कि जे मर मरलाहा जितहा के कहीं संग भेलै हन आँय, बेचारी अपना कर्म धर्म से भेने चलि गेलखिन। हिनकर अछैती बुढ़ारी में जे गंजन होइ छै लोकके, ओहिसँ तऽ नीक होइ छै कि जे पतिके रहिते औरत अगर दुनिया से मरि जाय तऽ ओहन भाग्यशाली एको नहि। अब की करथिन, जे नसीब में लोकके लिखल ओ होइ तऽ छै। कहियौ जे अहाँ सबके मुँह देख कऽ केहुना खेप रहली हन बाकी के जिंदगी के लऽ कऽ, बुझली? समधी जी। हाँ। केना बुझाइए दबाई? एह बाप रे बाप, जेना जे बुझाइ है कि हमर बुढ़िया साक्षात बैठल है आ वएह टांग के सहला रहल है। अहिना हमर बुढ़िया बेचारी करैत रहै छलै। अच्छा, चिंता नहीं करथिन। आ मलम भऽ पूरा जेतनि। पूरा ठंडा ठंडा बुझाइ है। जाबेर तक हिनकर ई टांग ठीक हेतनि आ ई फुल्लाहा जे सटकतनि, ताबेर तक हम अपने से रहबै आ हिनकरा सेवा कऽ देबै। तहिया तक रहबै ना? हाँ हाँ, रहबै नहि तऽ। हाँ, भगवान अहाँके भला करे, भगवान अहाँके भला करे। रे दुख में जे अपने साथ देबै तऽ अहाँ सन के आदमी तऽ कोई हेबे नहि करे। देखथिन, ई बुझियौ। कोनो कोई पराया छथिन? इहो तऽ अपने भेलखिन आँय? सही बात, आब सही जानि बात। कऽ बेटी हमर ओहन छै तऽ बेटियो के घर तऽ आब सम्हारऽ पड़तै ने, जा जीबै ता। आँय? तऽ तें दुआरे चिंता आर नहि कर। 1 लाख के अहाँ बात कलिए, अहाँके नहाइत कलिया केस नहि टूटे माथा के। समझै बुझलहुँ छी। हाँ। आब केना लगैया? एह, जेना बुझाइ है कि जे यहाँ जेना छू रहली हन, जेना बुझाइ है कि हमरा देह पर मखरा टहल रहल हन, बुझलियै? देह जेना बुझाइ है गुदगुदी नाहित करै है। ओ यानी झुनझुनाइया? हाँ, भुलकै है, झुनझुनाइ है। ओ कमजोरी से झुनझुनाइत हेतै। दूध किया नहि पिए छथिन? की कहिए ने, धोथिया भैंसी के जे है पाल खुआ अबै छियै, बुझलियै? आ नीछा नीछा जाइए, बच्चा देबे नहि करे, दूध कतऽ से होतै? तऽ देखू, लाइन कऽ किया नहि 2 किलो खिया दै छथिन जे ओकर नाद ठंडैतै, जे गाभ रखतै? देखू, आ दोसर की जे भैंस है धोथिया के, दुहू लए जाइ छै कि चट दही लथारि मारि बैठे है, बुझली? तीन ठमा चोट लागल है, तीन ठमा। लेकिन समधिनी, अहाँ नहि हमरा लथारि मारब, अहाँ नहि हमरा लथारि मारब। अहाँ पर पूरा भरोसा है हमरा, बुझली कि रे? हमहूँ अहाँके जहमत भेली, अहाँके बेटा देने छी, अहाँ हमरा बेटी देने छी, तऽ जहिना दुनू प्राणी के जे है घुल मिल वाला जे है प्यार है, स्नेह बनल है, तहिना चाहै छी कि समझियो आ समझ के जे है दुनू आदमी के प्रेम बढ़े, बुझलहुँ कि नहि? चुप भऽ जा। जहन हमर माय भऽ गेलै, कनिको लाज विचार नहि है ओकरा। ओते दिन से समधियाना में है, खाली बस घर में घुसल रहे है। गांव समाज के लोग की कहते से कनिको चिंता नहीं है ओकरा। ठीक करे ले कि की करे ले पता नहीं है। एहन कहूँ भेल ग? कनिको लाज लाज के ठेकान छै? अपन घर दुआर जेते से न, बस अते पर ही है। ओ अहाँ आबि गेलियै, गोर लगै खुश रखो। ठीक छी ना? आँय? अरे ठीक छी ना? दूर जाओ, तरकारी साँझ में ने करबै, आब के अखन तक कर लियै? अरे अभी तक तोहर कान नहि ठीक भेलो हन। कान नहीं ठीक करबे ला आय रे कान ठीक नहीं करबे ही की कहलियै गाल लमटबै दूर जा कनिको लाज लगैया कि नहीं अहाँके एहि दुआरे दिने हम एकरा देखारे। बनाबै ला चाहै छली है छोड़ बात सब ए, घर चल बाबू कतऽ है आय बाबू की कहै छियै ए मारा हल अभी तक एकर कान नहीं ठीक है रे बाबू कतऽ है बाबू बाबू कतऽ है की कहलियै इधर देख हमरा तरफ कथी बाबू कतऽ है कथी कहै छियै अहाँ यै मूड़ी कहै छियै हमर दबा देबही काटि दे मारबो तेरे झापर के हे ना ना कराइए देबो बहिर बता लग दिया था हमरे कपार में बधा गेली जब बाबू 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 बहिन तो किया चिचियाइ छियै एते बाबूजी दिया पूछै छथिन नहीं हाँ कतऽ है बाबूजी के तखन को लाजे शरम नहीं छै जहिया से हमर माय आयल है तहिया से बस घर में घुसल रहै है से तहिया से घर में घुसल रहे हम तऽ परेशान भऽ गेल छी ओकरा से केकरो बजबै छियै हम दुनू में से तऽ फटकार के डांट के हमरा भगा दै है घर में से माय के कनको चिंता नहीं कि बाबू हमर घर पे केना होते नहीं होते बस हमर ससुर जी के लगे घर में घुसल रहै है हमरा तऽ लाजे तऽ बीतल जाइ छी हम गे गे एहन किरदानी तोहर माय के गे ये तोहर लाज शरम नहीं हो आ तोहर बाबू नहीं एलो गे हाँ समझल को ना तोहर बाबू आके देखी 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 तो ई कौन बात ई कौन बात अरे हमर बाबूजी मरल नहीं है जो पागल हो जेबो फोड़ के हम मार देबो यही पर किया अहाँ कपार फोड़ै छियै किया कपार फोड़ै छियै तोरा एहन घर वाली रहते तो सारा कपार की सारा मोरा आत्महत्या कर लू तोरा करू या अपना करू आय आय अहाँके बड नीक लगै छियै हमरा पता छलै हम अहाँके बड नीक लगै छी अरे बाप रे बा गे ऐश्वर्या राय के बहिन तोरा बारे में नहीं कहै छियौ कहलियौ तोहर बाबू बूढ़बा ये ना ना चलै हो उ किया नहीं एलो जे तोहर में आएलो रंगलरिया मचाबे ले अखन ते अहाँ किया लाठी लऽ के चलबै यै अहाँ बूढ़ भऽ गेलियै उ तऽ बाबूजी सबके चले के चाही लाठी लऽ कऽ अहाँ किया चलबै लाठी लऽ कऽ तनिको दिमाग नहि अहाँ के ए, कोई नहीं चाहिए यहाँ पे अंगना में रे मंगरुआ संगरुआ सब ओ भाई ये मेरी माँ गई तोहर बाप आ चश्मा वाला आलू के चश्मा जे लगाबै हो उ किया नहीं एलो तब पर तो तोर मैं कते कहै छी समझ में नहीं आबै है हमर बाबू हमरा घर पे नहीं है ये अहाँ किया परेशान छियै आ से हम माय के कहै छी जो न अपना घरे बाबू अकेले हो नहीं सुनै है अहाँ चिचिया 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 हमरा कहै छी हम कोनो बहिर बता छियै ए बहिर बता तोरा से तो मुंहे लगाना ही बेकार है साला पागल हो जाब हम रुक तोरा बाप के हमें बुलाबै छियै हेलो हाँ हेलो बाबूजी मेहमान यौ हाँ गोर लागे छियन आहा खुशे रहू खुशे रहू यौ बाहरे में छी अखन तक की दूर जाओ बाहर में बाहर से तो एलो घर पर छी ए केहन छियै बाबूजी यौ अपने किया नहीं एलियन जे माय के भेज देलियन जे हमरा बाबू साथ में घर बंद में है घर में हन की बाजलियै हाँ अरे बा यो फोन राखो हम तुरंते एलू जल्दी आबथिन तुरंते एलू बात पगला कहीं के घर में रहै छी हमरा बुझबै अहीं आय आय घर कोनो चुए है जहाँ बाबूजी के छाड़े ला बोलौलियै या आय मेरी माँ तोरा कहाँ गोर गोर लागी यौ हमरा दिमाग नहि चाट वैसे ओते दूर से एली हन ट्रेन में हम झूलै छलियै एना एना कऽ के जल्दी से चाय बना या चाहे खाना बना दे भूख लागल है बाप रे बा केहन घर वाली भऽ गेल कथी कथी अपने बड़बड़ाई हमरा तो कुछो समझ में नहीं आवे मर्द बुझे पगला गेलै हमर तो दिमाग खराब मार केने गेली केने गेली बाबूजी बाबू काय खुश रह खुश खुश रहू न मान केने गेल बुढ़िया केने गेल घर में बंद हन हमरा तऽ बाबू। शरम से मरै छी हम बाबू ई पागल भ गेलै घर नहीं चुए है नहीं छड़बा के है के तू चल जा जा ओ नमहान जे कहे से सुने दे हमर बात सुने दे केने है केने है नमहान घर में हन के केने है बाप रे बाप ये देखियो देखे छे ना छिच्छा बिच्छा देखियो अहाँ बाप के अहाँ देखियौ। मुर्गिया के लाज राजे विचार नहि होय, राजे विचार नहि होय आय, कतऽ आयल छलै आ कतऽ से की केलक से नहि जाय आय, उठ उठला कि नहि उठला उठला कि नहि उठला? My हो बुढ़बा उठा बेलहा जा बेशरम कहीं के ए, रे यार किधर कब उठला है तू आय बाप के मार बैठली एक तऽ केहन से बहिर बता से कह देल ओकरा से पकड़ायल छी आ तू केहन करम केला कि हमर सास के लगे पड़ल छ कखनी तू एली कहली हमरा जे बाबू आबि गेलिया बाप रे बाप बुझा बाबू गे नाक कान कटा देबे तू मौगी के नाक कान कटा कथी देबे हम कहलियै हन गलती से हम नाक कान कटा देलियै गे समधियाना में लोग एते एते दिन रहते गे एते एते दिन तब जान के समझी के ठौना नहीं उठै छै कोई देखनहार नहीं छै ई बहिर बता के जन्मा के टुड़की वाला दऽ गेली ओकरा कपार में आय ओइ बेचारा के दुख दर्द के बुझतै तऽ उएह ठौना धके सुतल छलै ठौना धके ऐ गे तोरा ओन्ना के कहलियो जाइ छै समधियाना तऽ जो लेकिन एक गिलास पानि पी के तू ओतऽ चलि अइहे वापस आ तू तऽ एतऽ एला तऽ दालि भात तरकारी खा के सब साथे पड़ल छलै आँय पड़ल छलै गे पड़ल कहाँ छलियै ओए मालिश करैत करैत थाकि गेलियै तऽ हमरा रहलियै ने आ चल तोरा हम मालिश करबो चल चल एतऽ से देखियौ देखियौ बाबू देखियौ ओए बाबू ओ मार खाल समझी तू के देखियौ। केहन छ केहन लाज शरम नहीं छ हाँ केहन को लाज शरम कि अंगना में पुतोह छै आ हमर साउस के लगे पड़ि रहल ये तू की जाने गेलही आय तोर माय के मरला कते दिन भऽ गेल आ कहिया से हम काय कटै छी आय ओ बेचारी जे आयल दू दिना तऽ जे सुख से हम सुतलहुँ हन नीक जकाँ रहलहुँ हन ठेहुना में चोट लागल मलहम लगा देलक हन ओ बेचारी आय तो मलहम लगा के जाए है घर से बाहर के टंगनी में टंगनी के फंसा के सुतल है हो हट। टंगरी में टंगरी फंसा कऽ हमरे सिखबै है ई बापे के सिखबै है का आय आई समझियो बेला जा जाए के बारी ढक ढका के नहीं एलै हनहना के घुस गेलै घर में आय बुझियौ तऽ एहनो बात होइ है ई ठीक बात नहीं है का रे कोई कर कुटुम सुतल रहे आ पड़ल रहे घर में तऽ केबारी ढक ढका के अबे के चाही ई नहीं के हनहना के घुस जाइयो अब वही बुझियौ तऽ ओ कोन अवस्था में सुतल हेतै आ ढक ढका देने तऽ सतर्क भऽ जेतै कि नहि भऽ जेतै।